केना हाथ लगतै के बाप रे बाप तोरा 5 लाख के पड़ल छौ देख रे उठाबी ना बाबू के दांती लाग गेलै बुझाइ बेटा चूना लाल आहा की जान गेली भैया कत रहि गेलै भैया चूना लाल चूना लाल भैया हो रखा छे रे चूना लाल भैया बाबू चुप ना कान बाबा कान्ना से किछो होतो या कुटुम के हम की जवाब देबै गे या 17 फरवरी के वो कारा बियाह है का दिन सब ताई भ गेल है कन के रचुन लाल छ रे बाबू देखी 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 बाबू रे मसोमतिया के बेटा की भेला काका तू कथी ला एते कस के नाक दाबि देला रे ओ तोरे जान बचा रहले काका तोरे जान दाम छोड़ा दीता तू भैया एबे करते तू क्या परेशान छौ रे चूना लाल सुन ना आ तोरा त पहिने कहले रहियो कि उ मौगिया जे छै टोला पर वाली तकरा फेरा में भैया लागल छौ चूना लाल देख जवाब देही होय है कुटुम खेते हम जे है जे बात कहनी कह के जे एक्सेप्ट केलकै हन कुटुम 5 लाख रुपया के डिमांड खेने छियै अब ओकरा हम की जवाब देबै 17 तारीख के भैया एबे करते टेंशन किया लै छ तो शर्मा भिनसर सनी देवल नहीं त मुरे ठा बान्हि लेला कर बसिया भात आ साग खा के जे निकलल से अखनी तक कोनो पोना पता नहीं है आ 1.5 गो रोटी हो रतका हमरा बुझाइ है इधर हो तो काका हो हैं ओ चूना लाल सनी देवल देखती बढ़ गेले हन हां मुरे ठा बान्हि के ओहो घोचिया के चक्कर में पड़ल छी हम भैया रसरी बनने रहे जीत फिल्म में हां तहिना बन के गेल हन बाबू हाँ। इमहर कतऽ जाइ छौ दाइ ओकरा अड्डा पर जा रहलियै हन एक बेर गोली गोली खेलैत रहै तऽ यहाँ अड्डा पर भेटल मौगी संगे? कहिया उधरे ओकरा कहै छी कि मौगी के पिछाड़ी पिछाड़ी नहीं रह तोरा अपने कऽ देबौ तऽ तोर ऊपर करिहा आ से ओहि बियल की मौगी के पीछे पड़ल है अइ मौगिया के तऽ नहि विचार नहि छी हमरे भाई सुझलैया अहो लगना झमेलिया तू हाँ चल ले हाँ ठीक छै ना तोहर कते हम अथी करै छलियो ए तोहर इंतजार हमरा करैत करैत 2 घंटा भ गेल अखन तक ई लोक आर छलै ने बहुते चोरा के नहि आबऽ पड़ै छै तें दुआरे तऽ कोइ नहि देखलकौ नहि मुँह झाँपि कऽ चोरा कऽ एलियै हन हमरा देखनो तऽ कोइ तऽ थोड़ी चिन्हत जे ए तू तऽ झमेलिया एकदम चलाक छै एह की कहियो बड्ड तोहर याद आबै छलै हमरो बड्ड याद एलो तोहर भोरे से हम बैसल छियै गाछीमे आ से 2 घंटा भऽ गेलो अखन तक तू नहि भेटली तऽ हमरा मन कना दुन करै छलो छटपटाइ छलो से कखन मिलत हमर झमेली ओहि मौगी के बुझे के चाही कि से हमर उड़हरि गेल तै छड़ा के जिंदगी किया खराब करै छियै काका हो हैं चूना लाल भैया के शादी होते तो फटक्का फोड़े ले देबह ना चपला चपला की होला तोरा अखनी छड़ा भेट नहि रहल हन कतऽ गेल की भेल उड़हरि तऽ नहि गेल कोनो था पता है आ फटक्का फैला तैयार छै भैया तो मिल जाबे करतै की बात हो गे आ हमरा अथी भैया के बियाह से 2 दिन पहिने फराक पहिन किन देबो ना हाँ अखने झलका ले आ डीजे पर नाच ले छड़ा के खोजै छी बियाह होतै ताहि दुआरे आ तू फराक सलवार खरीदै छै झमेलिया हाँ। तू सिर्फ मेरी हो और किसी के नहीं हो सकती अगर हमरे सिवा कोई आया तो उसको चीर के रख देंगे समझा हाँ खबरदार होशियार की भेलो की भेल बाप के रहैत जे है तू बेटा उड़ल घुरै छै मौगी के संगे जखन को तोरा विचार शरम हो रे हैं 5 लाख रुपया में तोर शादी हम तय कर देलियो दूसरा जगह हैं। हमरा पूछ के चला, हमरा तू पूछला एको बेर हैं? ओ अब तोरा से हम पूछ के कुछ अब करियो हैं। बाबू एगो बात सुन ले, अगर एकरा सिवा कोई हेतै तो समझै छ की करब हम? की फांसरी लगा लेब। ये मांगे बाबू फांसरी लगा लेबी तो 5 लाख हमरा केना हेतै हाथ में रे? अब तू जना ले, हम एकरे साथे रहब। हट हट ने खून करब हम तोरा, हम जेना कहै छौ तेना तोरा करे पड़तौ, बुझली कि नहीं? ई हमरा बहू के कोख में जे है बिना कहले टपक गेल बाबू। आ हम जे नहीं करबै से नहीं मानत बात के, ठठिया देबौ सीधे हम, बुझले? सुना ना ई मौगिया के किछो कहो ना हैं? लाज जे धोने नहीं। अहाँ के शरम विचार होय है कि नहीं बाबू? हमरा कथि कहै छथिन अहाँ? अपना बेटा के संभाल लथिन ने। खून पी जाम अहाँ के बाबू, देह में नहीं सटो, सातो खानदान के जे है मिट्टी में मिला देब हम, देह में नहीं सटो, बुझलिया? हाथ के जे बाबू कहै छै एकरा देह में नहीं भिड़ैले, नहीं तो हमरा से बुरा कोई नहीं हेतौ। फिर मैं तू की कहलबी रे? सुनू ना। हां की कहलबी रे? अहाँ के बाप करे हम हां की नहीं सुनू ना, आई काता अहाँ के हमर बाबू छुबो नहीं करत आ की देखबो नहीं करत त भिड़े के की बात करै छी। फिर मैं त की कहलबी रे? बाबू कहै छी और कनी अथी में रह, कंट्रोल में, कंट्रोल में। बियाह दान भ गेल है त हमरा कुमार भाई के किया अजबार के रखने छियै हैं? लने जाओ अपना भाई के। हां हम कोनो एगो कथि कहने छी, हम त सबके कहने छी। सबके कहने छियै त हमरा यहाँ कहली हैं? ई हमर के बहू के उड़हरला 3 साल भ गेल बाबू, एको दिन हमरा कहती ना त हम अहाँ के पिछाड़ी पड़ती। ई दूध कटुआ दूध पीबा के फेरी में यहाँ पड़ल छी, रकरा से की हुए वाला है हैं? ई त लीटर छूतै त न्यू छूट जेतै आ नू छूतै त लीटर छूट जेतै। काका हमहूँ छियै हो। तू कथी करबी रे? तू कथी करबी रे? जे करे के चाहे से करबै बाबू। खून पी देबौ हम भैया के ल चल ना। की देखै छियै केहन केहन बात अहाँ के बाप कहैयो। बाबू छोड़ा, हम जाइ छियै भैया, चलो ना घर जाइ छियै हम, चापाकल में कूद के जान दऽ देब। सुनू ना सुनू ना, अहाँ कथी ला जान देब? हम अपने छियै जिंदा अखन त अहाँ के कथी ला जान दे के? अहाँ कहाँ कुछ कहै अहाँ के बाप? कोन चापाकल में कूदतै रे? हमरा वाला चापाकल में? हां तोरे चापाकल में कूदे ला जाय हकन। हमरा चापाकल में खिन्ना ना कूदे देबौ। जखन तखन सोचत रहता ई मर जा, ओमे पानी हम पिया छी का बाबू। ल चल ना भैया के। ए चल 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 मौगी के पास छोड़ छोड़ नहीं जा चल रे। गे झमेलिया गे गे, हम कहने चलियो ना तोरा बिना नहीं रहबो कतौ गे। बाबू रे तू हमरा कथी ला पांगारी खसे रे बाबू? रे 20 कोस के दूरी के लोकवा सब आ हमारा चिन्हया कान रे चुना लाल बेटावा। बउआ 5 लाख रुपया आइ तक नहीं देखली आँख हम, आ तोर बियाह में फनामा घटक दऽ रहलै हन। ओ बउआ हाथ से बेहाथ नहीं कर। बाबू भैया के कोरा पर उठा के ला चला था। तोरा ने पता छौ जहिया से हमर से अरब गेल हन तहिया से हम गाछे गाछे परब करै छी। बाबू भैया हो देखो बाबू के दाँती लगे छै पट पट। बाप रे बाप के धोची के तोरे चलते हमर बाप मर जाए। चुना लाल बेटा बा, तोरा जैसन बेटा से नीक त हमर बेटा बाप के बेटा के काका की भ गेल हो? ओ काका की भ गेल हो रे? मसमतिया के बेटा की भ गेल काका? तू जोर से किया हमर नाक दाबि दै छै रे? ओ तोरे जान बचा रहलियो न, हमरा जान तू ल लेबे बाबू। हां जा दो दुनू के प्यार के बोखार जे भैया के उतर जतै ना त भैया अपने पैदले घरे चल अतौ। चल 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 आ भाई बेटा से हाथ भ गेली। हां चल झमेलिया चल अतौ से बहुते दूर चल, दिल्ली में रहब दुनू गोरा। चल की चाहै छै तू? हम कुछो नहीं चाहै छी, हमरा झमेलिया चाहै छी, हम झमेलिये के साथे रहब। देखै छी दाइ बाबू झमेलिया झमेलिया रात लगा रहले हन तखनी से। सुना ना अब कोनो उपाय नहीं छो, एते समझैलू लेकिन भैया के कोई असरे नहीं पड़ले। सुना ना तो अब की करिए? छोड़ दहो, छोड़ दहो दोनों के, छोड़ दिया जे मन में से अपन करते दोनों। चल हम सब आ कुटुम के हम की जवाब देबै 5 लखिया वाला अब की करबो? अब कहीं तो दुख सही पड़तो, एगो आँख तो मुन्ही पड़तो, लेकिन एकरा छोड़ दो, ठेस लगतै ना अपने घूम के चल तो चल। हमके तो बुझे के चाही बियाह छी अहाँ के से जे बीकानेर में रहैया चिनिया बादाम फैक्ट्री में, आ तकरा छोड़ के हमरा छड़ा के पिछाड़ी धने छी। छोड़ा ने बाबू, मुंह खराब करे से कोन रहे त हम एहने रहतिए रहे। हमर से छै अरब में आ हम गाछे गाछे परब कइने फिरै छी। किया हमरा छड़ा के पिछाड़ी अहाँ धने छी? एहि में एकरा में की लागल है? हम कथि ला हिनकर बेटा के पिछाड़ी धरबन सम्हारने ला बाबू बेटा के फेर गाले गीत गाबै छ। चल ना सन के से के छोड़ के सरफ फेना के संगे घुमि रहली हन। देखै छी हमरा की कोई, हम जाइ छी। दाइ चल चल चल, एकरा से निराश भ कर सब नहीं करऽ वाला छी। चल चल। हायो जाय कत छी आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमार नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झट से जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।